भगवान भगवती के कृपा से हम सुबह सुबह कऽ के अहाँके बेटा पुतोह के शादी करवा देब। हाँ से तऽ सही बात। आ दानो दक्षिणा के जे बात भेल रहै से हमरा क्लियर कहिए देब। हाँ क्लियर तऽ कहिए तऽ देब। ईद बीत से जब आब शादी विवाह भइए गेलै तऽ बस अब कनिया बर के चुमावन कऽ कऽ कोहबर घर में घुसा दियौ। आ ठीक छै पंडीजी, ठीक छै। यौ समय के। आ ठीक है, अरे कोन सुनू। महिला के पांच गो महिला के बुलबैयौ ना, गीत गीत गेता के हम चुमावन चलै छी। देतै। हम चलै नहीं है। आ देखियौ देखियौ समय केकरा दैयै कहै लए हम अखन। सुनू ने चिलाल बाबू, आँय। हम चलै छी, हमरा दूरा पर होतै अखन सब जजमान आशा तकन। अच्छा ठीक है, अहाँ जाउ। ठीक है। जाउ, अहाँके तऽ सबटा निछाड़ मिले गेल, जाउ। बाबू एको गो महिला सब कहाँ छै? रे केकरा दैयै कहै लए, केकरा समय दैयै? देखियौ ने, केकरो कहियौ ने। समय अहाँ तऽ जानबे करै छियै कि हमर अपन कनिया नहि यऽ, ताहि दुआरे नहि तऽ ओ बेचारी रहितै तऽ एते खाल तऽ तुल तुल कऽ के दू चारि गो गीत गाबि के दौड़ दियाद में हेतै ना, कोबर दौड़ घर दियाद। कऽ। दौड़ दियाद में हेतै ना। दौड़ दियाद में। हाँ। कनिया दौड़ दियाद। गे दैया के दैया, देख दुल्हनिया, देख बर। केहन छथिन बाबूजी? चोरा पटी वाली अहाँ सब ले लाओ। हाँ। नहीं कहथिन तऽ की करी हम सब? अपने से चले हैं। अपने ले मुंह कन देखे ला। आँय? आ बढ़िया चुप चलाऊ बेटा, यार। चुप चाप बेटा के बियाह कर लेलकै, एको बेर खोले पुछार नहि। हाँ, हाँ, एना तऽ कनिया कनिया करैत छलै, जहन बियाह केलखिन तऽ एको बेर कहलखिन। पुछबो नहि केलकै। पुछबो नहि आ जब केलकै। बेटा लड़की खोजे के एना भौजी भौजी एहन एहन बात नहि। लड़की राय खोजे के तऽ बड़ जाइ छलखिन कि कनिया लड़की खोजि दे, हमरा बेटा के बियाह करबै। सब तऽ जानबे करै छियै कि हमरा बेटा के बियाह शादी नहि होइ छलै। आइ केना केना कऽ के पंडीजी दलाल भेटलखुन, हुनके हम पकड़लहुँ आ हुनके कृपा से आइ बेटा के हमर बियाह भऽ गेल। ओ तऽ पंडीजी अगुआ छलन? हाँ, उएह छलखिन अगुआ। उ के छल? कोन? उ भेलै लड़की के बाप भेलै। ओ लड़की के बाबूजी इएह छथिन? हाँ हाँ हाँ, हमर देखे समधी नहि जी। छै, लागै छै कते गरीब घर छै। अच्छा गरीब घर के छै की? हाँ हाँ, हमरो उपाय नहि छल आ नहि इएह बेचारा के उपाय छलै। की कहै छी, चट मंगनी पट बियाह करवा देलियै मंदिर में जा। मंदिर? हाँ। ओ तें दुआरे तने पता चल गेल। तऽ हमरा सबके कहलखिन ने। ने ऊ हेतै ने ऊ हेतै, सब दुनू घर बात कऽ लेबै। सही बात। हाँ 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 हाँ, सही बात ठीके कहलियै। कहलियै। हे आब अहाँ सब चलि एलियै तऽ दू गो गीत गाबि के चुमाउन हमरा कनिया के। हाँ, हाँ, कनि कह दियौ। हमरा चुमाउन? कनि चुमाउन कऽ के। चुमाओन नहि भेल छन से? नहि, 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 गीत गाबि के के करतै चुमाउन? देखियौ ने गीत गाबै भौजी, कनि गीत गाबि दे। गीत गाबै तऽ बच्चा में की देबै अहाँ? अहाँ जे कहबै से हम दऽ देबै। अहाँ के लऽ जायब तऽ? भोज भात खियेबै, हे भोज एहन भात करू ने, खियेबै। ससुरारि में जे ई दक्षिणा सब पोटरी में मिलल है से हमरा भौजी सबके पैसा। अरे, दऽ सकै छी। भगवती के गोर लागतै तकर बाद आउ सबके कनि पोटरी। गीत गा दियौ, चुमा दै छियै। चुमा दियौ। ये जा, दीदी, जा, अहाँ जा, चुमा दियौ, कलसा वाला हम रखियौ। धो दै छी। पल्लू उड़ि चुमा गेल। दियौ, चुमा। कनि चुमा दियौ। चुमा दियौ। चुम्बा जे चला लाला भाभी सुहागिन, चुम्बा जे चला लाला भाभी सुहागिन, चुमा दहु है ना धीरे धीरे बजा दहु है बिछिया धीरे धीरे। कनिया है हमरा ही पतलाती करे छै। ओरिया करा बेसे नहि। बियाह हो गेल तऽ लख लख करै। किधर चमेली, किधर एली, किधर चमेली, चुमाने वाली भाभी किधर खड़ी है, चुमाने वाली भाभी किधर खड़ी है। पूरब है एली पश्चिम चमेली, पूरब है एली पश्चिम चमेली, चुमाने वाली भाभी सामने खड़ी है, चुमाने वाली भाभी सामने खड़ी है। अब आब जे छै, हाँ हाँ चुमा दियौ। हमहूँ चुमाइयै, हमहूँ। केहन है जे अहाँ चुमेबै ये? अहाँ कथी के मेहर चुमै? अहाँ के मेहर चुमै? की कहै चुमा छी? दियौ। मर्द पुरुष की जाने गेलै के चुमै आ के नहि चुमै। ये सही बात देथुन गे दीदी, गीत कहू तू, हम चुमा दै छियै। सोने के डोलबा में हर हर दुबिया है, सोने के डोलबा में हर हर दुबिया है, चुमबा चला लाला भाभी अपान है, चुमा चला जेतने चुमायब भाभी ओतने आशीष है, जेतने चुमायब भाभी ओतने आशीष है, जिया है दुल्हा दुल्हन लाखों बरिस है। हे हे हे, से जोर से जा दियौ ये। यही चला पटवाली कनिया। ये ये कनिया दाबि देलक हमरा बेटा के ये। बाबूजी विध होइ छै। ओ विध होइ छै। कहलियन कि बेटा के आइ चलते दाबि देलनि कि देखलियन कि हमरा दियादनी के ई रखतै कि मजबूत छै कि नहि। कमजोर है। भऽ गेलै। गे कन्या कमजोर छै कन्या हमरा ए, पुतहु के अपन नहि बेटी बुझल के छै। जा, कन्या जा, कमजोर जा, छै जा। कन्या बर के दुनू के ला चुमा देलियै चुमा देलियै हाँ। जाओ बौआ कनि अच्छा कन्या कन्या के मुँह देखा दो लऽ चलू कनि कोबर पर भगवती भौजी आबै छी तनी घर में से तब अच्छा तो गोसाई के गोर लागि लिया जाओ गोर लागि जल्दी आइए सुहाग रात मनाउ गीत नहीं गाबे कोबर में जाय से चलियो जाइए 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 काली तेरी छोटी मंडिल वाली हुरी गोरे लागब कोना काहे काली तेरी छोटी मंडिल वाली हुरी गोरे लागब कोना काहे गंगा किनारे से माटी मंगायब गंगा किनारे से माटी मंगायब काली के सिरानी पायब लिहुरी गोरे लागब कोना काहे काली के सिरानी भौजी, जा दियौ पायब ना। लिहुरी गोरे लागब कनिया जाय दियौ ना जाय दियौ ना बाबू रोकै छै गोसाई के गोर लागि छोटी मंडिल वाली होरी गोरे लागब कोना काहे या बाबा हाँ। पहले आप दूध छकाई हमरा सबके दऽ दियौ तकर बाद जाय चल, चल, बंद केलहुँ। बीच व्यवहार हमही सब केलहुँ अब ऐसे भी भौजी कनी तोरा आनै ना ना पहिले दूध छकाई चाही कनिया कथी के विलम्ब कऽ रहल छी अहाँ सब आप कहलियै कि कि बहिन तऽ छै ने इनका से तऽ नहि दान दक्षिणा लेते तऽ की भऽ गेलै आइ भौजी सबके दऽ देते हां हमही सब दान दक्षिणा लेबै पहिले हमरा दऽ दिअ रुकि जाओ। ओहिके बाद जे छै रुकि जाओ हां तऽ कस के लेबन बुढ़वा के गमा गमा ये बेटा के बियाह के ई 100 रुपैआ बच्चा से चॉकलेट लेबै हम सब पैसा से नहीं बच्चा से चॉकलेट लेबै कम से कम दऽ दऽ, 2000 रुपैआ लाबो तू ए हे हे ओ ना निकल नहीं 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 200 में काम नहीं चलता आलू नहीं चलता कम से कम 500 दे दे असरा लगलियै अथी हां ठीक है तऽ कहै छै कि लाओ गीत गाइ लेबै बुढ़वा और कनी कैस के हाँ, नहीं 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 कि बहुते दिना से देवर जी असरा लगलियै दुलरुआ देवर बहुते दिना से देवर जी असरा लगलियै दुलरुआ देवर आज असरा दियौ ना पूरा यो दुलरुआ देवर आज असरा दियौ ना पूरा यो दुलरुआ देवर साली के अपने से बात। कमाई आज भौजी के दियौ यौ दुलरुआ देवर तब जयबै कोहाबर आभार यौ दुलरुआ देवर आ जा जा दियौ जा दियौ कम से कम 500 दे तीन टक्कर महला कर धूप कोरी भला के नहीं तम यहाँ हो सब जे चल ना, बुढ़ा के दियौ ना, बेटी कुछो छै तऽ पुतहु के बहिन संगे। अच्छा अच्छा हां जाय दू ले आओ जाओ कोबर दऽ दियौ घर 500 रुपया देलियै यार जल्दी भगवती के जल्दी भगवती के गोर लग के मुंह कान देख के आथे लऽ ले बौआ गोर लागि ले बढ़िया जकाँ आशीर्वाद ले गोसाई से कहली लेकिन एगो बात सुन काका जी एगो बात कहियन की कहै छी बेटा कनिया? 9 टाका छै लड़की बड़ सुंदर मिललै तऽ आहा। नमगर परगर है आज जे छै कनिया के मुंह देखे ले माँ खानदान में भगवती इनका के जब कृपा। पोता पोती होतन तऽ वो नमहरे ई नमहरे तऽ माने वाला बात छै हाँ। देखबै कुत्ता हो जाइ छै अहाँके तऽ खूरी बदलि देलक हां हाँ से तऽ हे अहाँ सबके आशीर्वाद से तऽ खूरी बदलाइए गेलै यार। सही बात हाँ, छै आब किया कि बसे रहब तऽ दियौ ने तऽ अब तऽ विवाह तऽ सम्पन्न भऽ गेलै हाँ, खुशी सब। खुशी से आब हम जाइ छी हैं जाइ छियै हाँ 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 केहन बात करै छथिन आब एक दू खाना दिन पीना रहथिन खाइए ने नहीं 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 अब जे हमार मन के मन सब पूरा भऽ गेल हमर बेटी के विवाह भऽ गेल हम कमला आब नहा तऽ लेब गंगा रिश्ता नहा जुड़ि लेब गेलन ऊ घर आ ई घर सब तऽ बुझाउ एके भेलै की भऽ गेलन चलै छी समय आ चल रहबै ने राम राम चल समझी में समझी मिलल कर नमस्कार कते खुश है बुढ़बा कते खुश छै बेटा के जाओ आशीर्वाद चलै नहि छी होइ छै गोर लागै आ छी पहुँच के फोन कहिए दे हाँ हाँ फोन कऽ देब कऽ देब जा जय हो जय हे भगवती कहाँ जय रहथिन हो कन्या सब मुँह देख हम सब जाइती काम काज छै मुँह देखबै कि दरवाजा से हम देखै मुँह छी देखबै जाइ कन्या जेना की अच्छा मुँह देखा दे हम सब ले बौआ आबै जवान आ हम सब हमर घर में ओते देर छलियै कथी कहै छलियै हम सब मुँह देखे ला भेल छियै मोन लागल लगल तैं कनि लागि गेल। रे कन्या सब आयल छथुन मुँह देखै ले यौ बौआ मुँह देखा दी ना अहाँ तऽ भाग वाला छी कि अते सुंदर कन्या अहाँके मिलल अहाँ से नमहर हाइट छी सही बात से तऽ सही है, बढ़िया भगवान दया से कन्या अपने से उघारि उघारि के सही बात कन्या पैसा के हम सब अहाँके मुँह देखे ला आयल छी कनि बैठ कोनो जाउ। अहाँ आन आदमी छी एहन करू ने अहाँ आगू से देखू ने मुँह उघारै छै अच्छा सही बात देख गे my गे my अरे वाह कुर्सिया में कते नीक काछा छै मूर्ति जकाँ लगै छै गे दैया गे चुनिया दैया काका तऽ बड़ हिनकर सुन्दर तऽ कहै पकड़ा छियनि भाग खुलि गेल हाँ, बड़ सुन्दर छै चालू आशीर्वाद दियौ बड़का छोटका मिल के ताकि घर बसे हमरा ओतबे बेटा नहि हिनका जे छनि खानदान में जे छनि बालो बच्चा आब बौआ से नमहर नमहर हेतै लेकिन कनिया रे छै की भऽ गेलै मारो बा ये कनी अहाँ सब देखियौ ने की भेलै कनिया की होइया की होइया केना न मन होइया बाबू ई की मार बा औ याद हमरो समझ में घुरमी जका लगैया लागे छै गाड़ी में एले हेत न हां रास्ता पेरा में तो गाड़ी से एले त द्वारा घुरमी जका शांत क के रहू की भेलै कनिया की भेलै की पानि भेलै? बाबू घुरमी लागे छै गाड़ी में एलै ने ते से लग गेल रुकू पानि दै छियै कनि पानि हेतै कनि दऽ दै छियै आइ जा जाओ लिया कनी लिया गई लिअ कनि पानि पी लिअ मोन अपने शांत किया होइया की भेल अहाँ और तेज होइ छै तेज होइया की कोनो बात की होइया करे खटा खटा खाइ के अरे तोरे यही की बारी के बाबू की भेलै रे देखिए खट्टा मीठा खाए के बनैया खट्टा मीठा हां कोई खट्टा मीठा माथा चक्कर दैया माथा चक्कर दैया ए उल्टी होइया हे दीदी बुझलखिन बात हमरा तऽ लागै हमर छोटका बौआ जे भेलै छै अहिना हमरा होइ छै ओहिना हाल होइ है जब ना, पेट चक्कर। से होइ छै दैया के दैया कहलहुँ कनिया ई की बात? मोन घुमैया खट्टा मीठा खाके मोन करैया बुझलखिन ना कनिया की बात छै अरे कोन गुंदुन गुंदुन में अहाँ सब छी गे माय गे आइए ई कोन बात नया नया शादी कऽ के पेट पेट में पहिले से धिया पुता है हमरा तऽ लागैया डर दिया तहने ने ई बंठा से बियाह कऽ लेलकै सही नहि तऽ ओते बात। नमगर पोरगर लड़की घर पर घर में जाने होते बाप मतार की नीक जान हां नीक नमगर पोरगर के तऽ मिलबे नहि करै छै आ एकर बाप मतार सोचने होते कि छत पे केकरा बियाह नहीं कर दे सही बात कहै जेकरा भोग पड़ते से भोगते भोगतै। लेकिन हे बात बुढ़ा के कहै छियै सही बात कहै छी नहीं कहबै त केना अंधेरा में बुढ़ा के रखबै हां ये कह दिए ए चुनरल काका कनिया की गुंदन गुंदन में अहाँ सब छी कोनो बातो नहि बुझलियै की होइए हमरा पुतोह के बैसती बैसती आइ पर बैसती पता छल हिनका बौआ की भेलै कनिया कहू हिनकर कनिया के उल्टी किया भरल छन किया भऽ रहल छै हमरा बुझाय गाड़ी में आयल हेतै गाड़ी सबके अरे झगड़ा रहै। नहीं काका बात तो पहले सुनती ना की कह रहल हन नहि तऽ कहबै खोलि के तकर हम बाद ज्यादा उलझावे ला नहीं चाहै छी हम बस ओतबे कहऽ चाहै छी कि हिनकर पुतोह पेट से छन पेट से अरे तोरी के यो यो की भ गेल यो बौआ दथिया तो काय बौआ या बौआ हे दाँती ले गेलै कनि पानि लाउ ने ये कनिया ये दाँती ले गेलै हमरा बेटा के ये बुझियौ ये एहन बात एकरा सुनल किया दाँती ले गेलै दथिया तो काय कर में बौआ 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 की भेलौ बौआ सदमा लागि गेलै सदमा बेटा रे सदमा लागि गेलै रे की भेलौ तोरा आय की भेल बौआ यौ यौ बाप रे बाप हे भगवान ई दलालवा के चक्कर में ये हम फंस गेलौ आय जब बुझाइ चलै ये आई कैटेगरी के लड़की छै तब हमरा बेटा से किया बियाह करा पहिले देलक हौ पूछताछ नहि भगवान केलखिन पूछताछ जांच पड़ताल कऽ के बियाह नहि केलखिन सीधा बियाह करि लेलखिन ये कन्या ये सबटा पूछताछ के लिए ये हम की जाने के लिए कि हमरा बेटा के गर्दन में फांस फंस गेलै ये अहाँके जहन एहन छाल एहन क्रम के छेली लक्षण छाल एहन तऽ अहाँ बियाह कथी ला कोइ छै सही कि ककरो कहैया। घर उजाड़ि देलियै बियाह बसा केकरो नाकन कटबैली हमर बाप मतार जबरदस्ती से बियाह करेलकै हमरा नहि हमर मम्मी रहे बियाह करे के लागी आया केहन छियै तऽ हम कहली रे बियाह करबे केहन छियै सर कुमार में नाकन कटवा लेने छियै लाज लिहाज नहि कथी के लाज कथी के लाज प्यार ना कथी के लाज करैया प्यार हां अरे यहाँ पे अरे तोरी के तुम्हारे से दाती चले बाप रे बाप अगला दे तक सब का सब पाते बाप रे बाप ये ली ना बौआ धैर्य धर केकरा से प्यार करै छी के हा के है हमर जीजाजी है जीजाजी के नानी नहीं तो हम जीजाजी आओ जीजाजी के बजाय तोरा हम ना रखबो घर में हम नहीं चाहै छियै घर में आ तोरा बंठा साइप तोरी बहिन जब बहिन नहीं है तोरा से नहीं हम कहलियै हम मोनो नहीं का जने हमरा रहे के त बियाह करे के जब बहिन की बाजे जे एक तऽ हाथ के छोट है आ हमर बाल बच्चा होइत तेतने बा बुंठू बुंठू बाप रे बाप मर जा बाबा अरे साला नहीं तो मर जबे मर जबे मारै छै ओ नहीं एते हम नाटक नहीं रहै छी ना हम मर फन का छपन हम बजा बजा बहिन नहीं है बजा ल भरवाली र भरवाली जाई फन चुप आ सब शांत रहू अरे बौआ रे अरे तू किया मार जा रे ए बौआ तू किया मार जा एते नाटक रे हमरा ला नहीं चलतो बुझली अब बड़ा बिछा बेशर्मी के तरह एक चुप आ सब जा मर जा चल जा चल जा बेशर्मी हम करै छी चुप आ सब लाज तऽ होइ ने अहाँके लाज कहा दुरा तो बिचार तो भोग तक उ तऽ बन बाप रे बाप बुझियौ ये कन्या ये हेलो हाँ हेलो जीजा हाँ डार्लिंग कैसी हो हो तू तो जानबे करै छ हम खुश नहीं छी केहन घर में बियाह भेल से बाबू डुप्लीकेट करा दो लगा अरे हम की जाने याबा ना हमरा सब गोरा मार पीट के भगबै हवा आपको मार रही है ये सब। हाँ जीजाजी अच्छा कोई बात नहीं मैं अभी आ रही हूँ जीजाजी जल्दी ठीक है ठीक है जल्दी आवा हम खटी छी बाप रे बाप जा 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 भाई कैला जा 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 हम ने बुझलिए कन्या ये ये हम एकटा बियाह करे के मन नहीं एकटा जबरदस्ती बियाह करल हमर बाप हम तो नहीं साथ करे के मन है बाई जैसा जे नहीं चुरल हम तो अपना नहीं होरे मेरे त कथि लकेला बियाह कला बियाह कला शर्मी के तरह कोने डरा मना ससुर मत करी बियाह जाती हम कोना आई पंठा पर हबाई खबिया फ्रिज के फेंक आया दीदी आया बियाह भकैला से के मर ससुर के मारे एहन किरदानी कन्या मनिया के ससुर के मारी तो पुतो छोड़ देतै तब ये पकड़ के नीचे ऊपर से हमरा मारा हमरा बेटा के मारा ऐसे दिन मर जाइ छी भाई चुपला मार दारे जाइ छोड़ जा मर जा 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 अरे बेटा ये तोरा दोसर बियाह कऽ देबो रे नहीं आई खला के करे रखिंग बेटी मौगी पर रे भाई कुमार से पेट लगा ये बच्चा है हमर जीजाजी के तो ओकरे नाम पड़ते बंदूक में त जीजा जी से किया ने बियाह जीजा साथे आई है जीजा साथे तो पहिना ही बियाह कर लेलिए आई तो बच्चा है के तो ओकरे नहीं चीजे नहीं छै कुछ दोछिया दे शरम सब धो के पी गेलै अरे दोसरा नहीं तन वो पता नहीं तन बाप रे बाप हमर बेटा के किया दिया ये हमर बेटा कहाँ गेल ये कहाँ गेल आइए कहां छै बउआ मर गेली माता जीव दे हम कुछ नहीं नहीं तोरा दोसर तोरा दोसर हम बियाह करा देबा दोसर बियाह कऽ देबा एहन मौगी पर नहीं रह नहीं रह साइड हट ना साइड ए मौगी के छोड़ देबै रौ अगर पैसा नहीं आबै ना सब ना ई बेसी बाजू कह दै छियै जाओ आयो लाज लाज के होय नहीं हमर जीजा शांत रहिए आप बहुत बोल लिए बहुत बोल लिए चुप तब से हम बर्दाश्त करते जा रहे हैं। बनता है ना इसका इतना मन बड़ा हुआ है। चुप रहिए ना साली जी, हम आ गए हैं ना। पहले ये हम आपको समझाए थे हैं कि शादी नहीं कीजिए नहीं कीजिए हमारे साली से, तो आप लोग बात नहीं माने। अभी क्या हो गया तो आप दखरा लड़ाई कर रहे हो। खोल के नहीं कॉल भेलो क्या हुआ है क्या हुआ है? पेट में ओकरा बच्चा है तू खोल के तखन जा कहते अबे कह दे ले तो कौन बका चुन कर दिया बोलने दिए हमको बोलने दिए। अच्छा अंग्रेजी फारसी फटर फटर मुंह का शटर बंद रखो। काहे मुंह को शटर बंद रखेंगे? साली से हम प्यार करते हैं, प्यार करना कोनो गुनाह है? है मर्दबा छोड़ मत कीजिए छोड़िए मार दे तो रे अबे चल सोटे लग हमरा एक बार सुहाग रात बंद कर सुहाग रात छोड़ सुहाग रात नहीं मनबे तो साइड रह चल निकल निकल हमारा निकल यहाँ पे रहने ही नहीं देंगे, हम ले जाएंगे। मेरा वाला बच्चा इसका पेट में है ना तो हम रखेंगे। बाप का नाम पिला दिए। चुप आप लोग। बाबू विवाह हम करिए आ कटिया ही ल जेता तो ल जाई रे तो ल जाइए तो ल जाई ल जाई हमरा नहीं चाहिए बच्चा वाली मोगी। त की भ जेता भ जेता त चुना लाल बउआ बियाह के त की भ गेलै? समय से पहले हम हां सही बात पहले बचन कन्या के घर में भजैया छै काल अहूं के छोड़ के भाग जाए तो ठीक छै अहां के ओइसे नीक भेर मिलत। जा दियो ओकरा जा दियो ओकरा हमरा दे देबे बड़ सुंदर लागै छलै। मारबो सब खतार देबो हमरा के आके छोड़ ओकरा भगाओ सब। घबराने का कोई बात नहीं है, हम आ गए हैं ना। चलिए जब बोल दिए है कि नहीं रखे नहीं ले उसको लेने देंगे रहने देंगे तो फिर काय बोल निकल जाइए निकलते हैं चलते हैं रहना नहीं चाहती हूँ मैं। चल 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 जाए पेटी ही मोगी नहीं जा अरे पेट तो नहीं रे जुबान में ताला लगा के बोलिए, जुबान में ताला लगा के चलिए डार्लिंग चलिए। बाप रे बाप हे भगवान काका कहै छी कन्या कथी ला मार छै तो एते दिन मारत मारत कनतै केना ने नकबासा चंद घर बसले छ आ सेहो बेचारा के यलुआ। केना ने कनतै एक बियाह के नहीं भेला बौ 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 केने रहल जानकिन काका गलती इनको में छन। अरे यही से कहै छै जे आदमी जहन शादी विवाह चाहे रिश्ता जोड़े ला जाए तऽ पहिले जांच पड़ताल कऽ ली। 10 घर तक पूछी। देखी आ एना जे छै हिनका ठकि फुसला के करवा देलकन आ ओ पंडितवा कतऽ गेलन जे हिनकर रुपया ठकि के भागि गेलन। एक नंबर के ऊ दलालबा ये, एक नंबर के दलाल। लेकिन शुक्र करो। 25,000 के रुपया ल लला। बुझियो। गाँव घर में पहिले लोग पुतौह सबके का पूछ ले, पुतौह भात लड़की पता का। ल ले, तब ना बियाह काका करे। ई तो शुक्र करो कि इनका घर में रहे से तर पहिले इनका फर पता बिया चलि गेलन। कनपट्टी से नूर चट मंगनी पट बिया, ई सब कहावत एगो भेलै। एहन कतौ नहि देखने छलियै। आइ बुझियौ। आ छलै कते से देखिन मौगी कते छलै बदमाश, में तऽ लागे मिरचाइए छलै। रहिते जे घर में तऽ जाउ नची नाच कनिया, लगै जाउ चलो अपना जाउ अहाँ सब, ई बात कतौ कहबै नहि। कैला कहबै हम? बुझलहुँ? बढ़िया बड़ नीक चुपे चुपे कहलखिन वएह के फल छन, वएह के फल। जाउ। कहली चल सोपारी एगो लेब, गीत गेली से लगे ने गिन कऽ सोपारी। अरे जा। कथी ला ठुनकै छै? ठुनकै कथी ला छै? किस्मत में घसल तो रोड़ा त कतऽ से मिलतो? बड़े पकड़ा बाप कालुआ पर से मिलतो। तो मिलल दिले त हम की कले चले गेले। तै रहो त बच्चा वाली मौगी के तू घर में रखबे? की होई? दोसर के जन्मेल धिया पुता तोरा पप्पा पप्पा कहतो उ नीक रहितौ? आँय, अब छोड़ बियाह शादी। अब जनैते पहिले छले तनैते तू रहिया। बकरी 2 राति से मिमिया रहल है, ओकरा लो जाहि बतू नंग बहे नहीं आ जो। किधर काबू बाजे जाई बात? नीक बात बाजै छियौ। अब भैंसिए चरेबे कि बकरिए चरेबे? जो जो नहीं हेतौ त एगो हम बतुओ खरीदबो आ चौक पर जे पीपर गाछ है ना ओतऽ बैसल रहिए आ 50 रुपये पट्टी पर लिहे। जो कमाई में बहुत धंधा चलतो बढ़िया। जाओ जाओ। की करिए सब्सक्राइबर बाबू, हमहूँ की कऽ सकै छियै? आँय, कोइ नहि शौक में सोहारी आ केला के तरकारी भऽ गेलै हमरा बेटा के। आँय।